हेलो नमस्ते, केहन छी अहाँसभ? उम्मीद करै छी अहाँसभ ठीक आओर हमहूँ ठीके छी। तऽ आइ उपनयन जे छै ने हमर भागिनके, आब केश काटयके स्टार्ट हेतनि। तऽ देखियौ, आब हजाम सभके जे नानी गाँवसँ जे कपड़ा आयल रहै छनि, ओसभ पहिरय पड़ै छनि, ओहिके बाद केश काटै छथिन। तब तऽ ओसभ कुर्ता धोती पहिर रहल छथिन, ओहिके बाद केश कटथिन। तऽ केश कटनाइ स्टार्ट भऽ गेल छनि दुनू बरुआके। आब ओहिठमा जे नानी, मौसी, मामी सभके जे मिथिलाञ्चलमे रीति रिवाज छै गीत गेनाइ, ओ हुनकर दीदी सभ गीत गाबि रहल छथिन आओर बहुत मतलब मजामे छथिन, बहुत मस्ती कऽ रहल छथिन गीत गाबि गाबि कऽ सभ। बहुत नीक लागै छै ई रसम तऽ बहुत नीक। आओर ई एकटा बरुआके मौसी छथिन। आओर हम अपन साड़ी कऽ लेने छलहुँ हेँ चेंज, किया तऽ ओ बनारसी साड़ी हमरा बहुत हैवी लागै छलै, बहुत ज्यादा परेशान भऽ गेल छलहुँ। ओहि बीचमे तऽ बाबुओके गोदीमे लेबय पड़ै छलै, उधरसँ बहुत परेशानी। तऽ हम भीख दऽ कऽ ओ साड़ी चेंज कऽ लेलहुँ। ओहिके बाद देखियौ, एतय जे केश कटनाइ रस्म भऽ रहल छनि, सभ रङ्ग बिरङ्गके मामी मौसी सभके गाना गाबि गाबि कऽ सुना रहल छथिन, हजामके दऽ रहल छथिन। तऽ बहुत नीक लागै छै ईसभ रस्म मिथिलाञ्चलमे होइ छै। तऽ हम तऽ फर्स्ट टाइम अपन ननदि ओतय गेल छलहुँ हेँ मामी बनि कऽ, बहुत नीक लागल। आओर एतय जे होइ छै निछाउर, ओ केश कटलाके बाद तऽ ओ निछाउर दऽ रहल छथिन सभ, तऽ हमहूँ दऽ देने छलियनि हेँ। ओहिके बाद हम वीडियो बनाबै छलहुँ हेँ, किएक तऽ हम तऽ बनाबऽ कलामे नहि भऽ पबितै ने, तऽ ओहि दुआरेसँ। आब एतय तैयार भऽ रहल छथिन बरुआसभ। काजर चानन हमर ननदि कऽ रहल छथिन। दुनू बरुआके नहा लेलखिन। नहाय कालके हम वीडियो नहि बना पेलहुँ, किएक तऽ बाबू छलै गोदीमे, ओ परेशान कऽ रहल छलै, ओहिके लेल नहि नहा कालके बना पेलहुँ वीडियो। आओर एतय देखियौ, हमर ननदि दुनू बरुआके। आओर एतय भऽ गेलै दुर्वाक्षतके तैयारी। दुर्वाक्षत दऽ रहल छथिन जे 5 गोटे, 7 गोटे, 11 गोटे दऽ रहल छथिन। तऽ ओ बरुआके बाबा सभ छथिन, तऽ ओसभ दऽ रहल छथिन दुर्वाक्षत। दुर्वाक्षत देलाके बाद दही जे रहै छै चुमानवला डालापर, ओहिपर सँ दही लऽ कऽ ठोप कयल जाइ छै। तऽ ठोप कऽ रहल छथिन। देखियौ, दुनू बरुआके ठोप कऽ, ओहिके बाद जे केश लै छथिन, ओ सभसँ पहिले चुमाओन करै छथिन। तऽ बरुआके दादी दुनू चुमाओन कऽ रहल छथिन आओर ओहिके बाद दुनूके मम्मी चुमाओन कऽ रहल छथिन। दुनू मतलब सेम सेम बहुत नीक लागै छलखिन। दुनू दियादनी बहुत नीक लागै छलै, दुनू सहोदर बहिन जकाँ लागै छलखिन हेँ। बहुत नीक व्यवहार छनि सभके, बहुत नीक लागै छलनि। ओहिके बाद देखियौ, एतय चुमाओन भऽ रहल छनि। बाँकी नानी, मौसी सभ कऽ रहल छथिन चुमाओन। तऽ हम अपन तऽ बताए देने छी, हमरा खुदसँ वीडियो शूट करय पड़ैए, तऽ हम नहि अपन हर रस्ममे हम नहि देखा पबै छी। ओहिके बाद देखियौ, आब भऽ रहल छै चुमाओन सभ कऽ। आब ओहिके बाद एतय चॉकलेट, पैसा सभ लुटा रहल छथिन। हमर सासू, मम्मी, मौसी सभ जे छथिन, से सभ लुटा रहल छथिन। बच्चासभ तऽ मारि कऽ लेने छथिन, की बताउ अहाँ सभके। बहुत नीक। एहि कलामे तऽ कतेक बच्चाके मतलब झगड़ा भऽ जाइ छनि, कतेक बच्चाके मारा पीटा भऽ जाइ छनि। मतलब नीको लागै छै, लेकिन बहुत मारि पीट भऽ जाइ छै। एतय जे हुनकर हमर ननदिके भागिन सभ छलखिन, ओहो सभ मस्ती कऽ रहल छलखिन अपन, जेकि हमहूँ लूटब, हमहूँ लूटब। बहुत